पोता भेल आ सासु मोरा उठा लाहसई तघारा नाना दो बधैया मांगई रे। सासु मोरा उठा लहसरी घर नाना दो बधैया मांगई रे। नाना रे मोरा पिया उठा लाजे आयकी मोहारा बालुकाए रहे। ललन रे मोरा पिया उठा लजे आयल मोरा बालुकाए रहे। हो मरद, खाली नचबे करबा कि निछावरो देबो कहिया? ये ये यहाँ निछार रखला झाँकै छियै। कैला? ये की कहू। हाँ। ये हमर बौआ जे भेल रहै त छठियार में रहिए पूरा गौवा के माछ भात के भोज खियैने। अच्छा। हाँ। आ गौवा सब खा खा के छेर छेर भरलै गे। गए गे, कते झूठ बजै छै गए। हमरा बुझाया माछ खा लेलकै गौआ आ झोर पिया देलकै धोचियाही के। कैला एना बात बजै छै? जल्दी से जे जुड़ै हो से निछार लाभ, हमसब चलै छी। हाँ, चल। होतै गाउ, हम दै छी। कथी? एकटा यार गाबि दियौ ने। गे, कते मन एकर फूलल है गए। निछार निकाल, हम खेलौना कहि दै छियै। होतै। खेलौना, खेलौना कहि दे। अरे कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजना झुन झुन कढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा कढ़ा दिया झुन झुनमा कढ़ा दिया, बलिया कढ़ा दिया, झुनमा कढ़ा दिया, बलिया कढ़ा दिया, झुनमा कढ़ा दिया, माथा कढ़ा दिया, झुनमा कढ़ा दिया, माथा कढ़ा दिया। कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजना झुन झुनमा कढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा कढ़ा दिया। राजा डीजे जगतपुर के तरफ से 200 रुपया, बहुत बहुत धन्यवाद। देखिए, नया कन्या के जे धिया पुता भेल रहत तऽ ससुरा में कहत कथी? नहिरा दया, नहिरा दया। की जे काम काज नहीं करऽ पड़े, बुझलियै? आ नहि जे दय अबै तऽ अपना घरवाला के कन्या कहैत रहतै। विवेक कुमार भल्ली, भलनी के छथिन, भलनी एहिठमन छै। ये ये देखलियै? आँय? नहीं, हमर देउर सब दै हवा नहीं पैसा अहाँके। हाँ गे, बड़ दिलदार आदमी हो। हाँ, देखियो, घरवाला के कहै है, अरे नहिरा में रहती त बाबू से कहिती। नहिरा में रहती तो बाबू से कहिती। नहिरा में रहती त भैया से कहिती। नहिरा में रहती तो भैया से कहिती। ससुरा में, ससुरा में आही सजनवा हमर झुन झुनमा कढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा कढ़ा दिया यो। ओ मरद, नचबे करबा कि देबो निछावर है दाना? हे, 100 रुपैआ गई दैया। हे, अहाँके बहुते बहुते धन्यवाद। गंगिया निवासी बैद्यनाथ सदा जी के तरफ से 100 रुपैआ के पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ कोनो बात नहीं, खुला करा कर देब। बुझलियै गए? केना बैठल छै गलाना निछावर जाइ छी। ये ये एकटा बात कहऽ के छलै अहाँके। कोन बात गए? पर्सनल बात है, एतिया ने कात में। केहन आदमी है की? कहलियै हमरा घर में एगो कोबला है, पूरा कऽ देबै? अगर तोरा घरे कोन कोबला हो गए? ये की कहू, ये हमरा सास के जो एगो बेटा भेल रहै ने, तहिया रहै कोबला कइने। मतलब अखनी तक साउस के धिया पुता होइते हो? भेल रह। अच्छा अच्छा, कथी रहे कोबला? हाँ, से हमर बेटा बढ़ जाइत हाँ। त पमरिया नचायब त बढ़ला गे माय गे बड़खटा के भ गेलै। त सुन कबला पूरा करबो ना त बड़का टाके त कोरा लक नहीं होते नाचा विध पूरा कर देबो लेकिन 500 रुपया लेबो। कते? 500। 500? हाँ। होते ये देब। बोला बोला गे सखी। हां गई एक पंथ दू काज अंगुरी पकड़ के ओकरा दूर के नचा देबै 500 रुपया ले ले। गे बढ़िया बात है, एक बेर में डबल फायदा। हां वह करबै कि छोड़बै थोड़ा? हां छोड़ के नहीं। ये हां या है है ये करा त कहै है गए ई कहां बढ़ के 5 हाथ के हो भ गेल। के माय गे केहन बात बजै छियै? कथी? ये जै दिना भेल रहै हां तै दिना मटकूरी जका रहै कोई बेला करलकै ना तब ओ एक हाथ बढ़लैया। आइ गे गैया कर खानदाने में गेंद बॉल फुटबॉल केसौर सब जन्मो भी गए त एक बच्चा के बाऊ है हम सब बच्चा लक नोचे छियै बच्चा बाऊ के लक नहीं। आइयै तो यही कहै छलियै या बच्चा में बच्चा बाप में कोन फर्क होत नचा दियौ। गे सखी हाँ। हम कह दे छियौ ए मरद के चक्कर में नहीं फंस। कनि के रुक जा यानी आ बता है गई दैया गई गैरल गैरल लोग गई है। ये फूल जका है ए सीमेंटी बोरा जका हो टस मस नहीं हुई गे सखी मर जइबे। हां त नहीं 5000 कही 5000 छोड़ दे गे कर किया। हां ये सुन ना कहू ना नचा देबो की लेकिन 5000 रुपया लगतो। 5000? हां हटुआ जैसा 5000 वाला मुंह नहीं है या ये। हाँ ये देखियो रितेश कुमार जगतपुर के दलखिन 50 रुपया। तो सुनू ना ये। हाँ सुना ना नहीं माना। हाँ। ये अपना दोनों कोई के बात कते मिले ही ना। हाँ सेनुरा ले गई तो एना कैला बजै छै की बात हो जल्दी बात। ये हाँ वो 5000 को है यहाँ 2000 कम कर दियो ना। एना कर केना तो ही कोरा के लक नच ले आ 5000 राख ले धोछिया ही कहीं के चल गा चल। ये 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 केना भागै छियै? त भागू नहीं त ये पहिना हमरा अपना में बतियाय दू ना त भाग त बतियो ना नहीं होते बाबा। चल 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 आ ये बउआ। हां ये भौजी 5000 कह है कथि करबै? बस 5000 ओके कर दी। ओके कर दिए? हां मगर हम नहीं देब। हमरो पता या कते कंजूस छियै से। हां त रहब नहीं। हां विदेश ने हमरा घर वाला के कमाइत कमाइत चानी पका केस उड़ गेल। मरबै कहते टेंशन दक उड़ा देलियै से नहीं त बहाना बनबी। कोरही बा नहीं त सब बात खोलना जरूरी है घर के बात घर में रह। सुन सुनील पासवान जी 50 रुपया देलखिन। ए हां ये कथी नहीं मानल का त जाय छियौ। ओके कर देली पूरा 5000 रुपया देब नचा दियो। गई माई गई ये फंस गेले गे अब ले जो नचोगा कथी फसलिए ना कर तो हेल्प कर कथी तू कोरा लक नचले हम गीत गाबि दै छियौ काम तमाम। त गे बड़ चालाक बनै छै नै आइ गे आइ गे ओए मर्दावा के जे हम पोकब त हमर डार नहीं सरक जात। डार सरक जात त कहियो आदि मीठा खा लेते आरो कथी करते? आदि मीठा हमरा किनको पसंद नहीं। त हां कहियो काल अपना घर वाली से चोरा के 10 मुल्ला के शीशी पी ले छियो। 10 मुल्ला के? हां गए छलियो ना 4 गो 10 मुल्ला देबै कोरा लेतै। हां जान बता तब न 10 मुल्ला पियब हम नहीं छुबो के वाला। ये नचा देबै कि नहीं? नहीं त पछिल को पैसा नहीं देब। ओकरा से बात कर अपना शांत रह तो शांत रह। ए या बताओ देखै छियै कते भारिये है। हां गई माई गई केना बुझाय हो गई गई बुझाय है कमला जी में पीलर ढाल के छोड़ देने है सारा दुआ के। हां हे सुना हां कोरा त हमर बाबू ने लेबा सकतो पिट्ठी पाया बा बोको पा बोको पा। हां बोको पा क्विंटल उठा लै छी। कोनो बात ने तोर जे विचार या बा बैठिया ये बउआ हां बैठक नीक से होते। हां ला रेडी छा? हां रेडी छी। हां हां ला बैठै छिया। बैठ बैठा ना बैठै छियै। हे छर पैसा कैला कि बैठबा हो। हां कथी किनका झुक जा ना ये देखी गए बिसरि गेलिए जे बंठावा है। अच्छा ठीक है ला। कनका यारो। हाँ। कनका यारो। बस कनका यारो। ये सुत रहू नीचा ने। ए लेबल मिलता तब न चढ़बाई। ओ बाबू आब मसरुआ लेबल खोजे। जहिया धिया पुता जन्मेले तहिया लेबल नहीं खोजले। दूर पपिया हवा कहीं के बैठब सुतब जेते सनी मन बैठ के लाने जाबी गई। हाँ गे सखी। हाँ गे मनीष चौधरी जी के लड़की 1 सौ के इनाम दिलकू। चल बहुते बहुते धन्यवाद दही निमन से बैठ। गए जना टॉयलेट के छत पीछे रहे तेना मसरुआ देह पर लटकैया। निमन से निमन से निमन से बैठ। जय भगवान गई दैया गई। हे भगवान जान बचाबा। तो हटना मुँह के तकै छै जनवन गे सखी गे हेल्प कर। हां हेल्प करिया। हां ई त क देबो। बड़ भारी हे भगवान हे भगवान। चुप रही के माय गे। जी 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 हमर शपथ हमर हमर मरल देखे नहीं नहीं बाज ये नहीं बाज न नहीं केकरो कह नहीं ककरो ये सुन न ये। हां ये पता गेल गा। हां बाप बाप डिरियो वने हल्ला कर बाप हो पमरिया पाद देलकै। जे लोक बुझते कथी के हल्ला त कहि पाद के हल्ला है। गई एनिया एनिया न पहिले हां ये चिचियाइ छै। गई ई त हवा बतास है कभी तो फूस फास निकल जाय है। त ये हमरा चिकबै छियै बम जका फुटलैया। तू त नहीं उड़ले है ना? नहीं हम त नहीं उड़ली। तो सब हट शांत रह। ये